जय मिथिला। हम नंदलाल झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अपन यूट्यूब चैनल पर। मिथिलावासी केहन छी अहाँ सब, अपन हाल कमेंटमे जरूर बतायब। आइ हम फेरसँ चर्चा करऽ जा रहल छी जाहि चीज पर, ओ चीजक नाम छै अड़हुलक फूल। अड़हुलक फूल जे छै से मिथिलाके प्रसिद्ध फूलमे सँ एकटा मानल जाइ छै आ एकरा देवी देवता सब पर चढ़ायल जाइ छै। सब देवी देवताके नहि चढ़ै छै, बहुत देवी देवताके नहि चढ़ायल जाइ छै अड़हुल फूल, लेकिन बहुत देवी देवताके बहुत चढ़ायल जाइ छै। तऽ ई छै अड़हुल फूलके गाछ, ई देख लियौ, ई छै अड़हुलक फूलक गाछ। एहिमे एखन तक खैर फूल नहि अइ, लेकिन फूलो हम अहाँके देखायब कहियो। ई एकर कोढ़ी छै, फुलायवला छै। आ मिथिलामे एकर बहुत मान्यता छै। हरेक गोटाके दरवज्जा पर अहाँके अड़हुलक गाछ भेट जेबेटा करत। अहाँके ओतऽ अड़हुलक गाछ अइ या नहि अइ से कमेंटमे बतायब। बाँकी केहन लागल ई अहाँके वीडियो, इहो कमेंटमे बतायब। अड़हुलक फूलसँ जानकारी एहिसँ ज्यादा हमरा लगमे नहि अइ। यदि अहाँ एहिसँ रिलेटेड कोनो आओर बात जनै छी तऽ सेहो हमरा कमेंटमे बतायब, ओहो चीजके हम अगिला वीडियोमे डिस्कस करब। जय मिथिला, जय मैथिली।